पर आबि गेलियै आओर अहाँ सबके देखाबै छी। अथी सब भेल रहै। आब हालाँकि छोट भाय सब करै जाइ छै एहिठाम, तऽ एहिठामसँ हमर जिम स्टार्ट छै। पहिले ई सब सामान सब किनने रहियै आओर आब देखाबै छी तिलकोर। चलू छत देखै छियै, छत प्ले ग्राउंड छै बड़का, तिलकोर छै सबटा। ई तिलकोर, ई तिलकोराके फर छै। ई सुगा सब खाइ छै, सुगा तोता सब जे होइया इएह सब खायमे ओकरा नीक लागै छै। देखै छियै ई मिथिलाञ्चलमे एकटा इहो चीज छै फेमस, तिलकोराके तरुआ। ठीक छै, आब लत्ती तोड़बै। कते दूर तक तिलकोराके तरुआ छै। एतऽसँ तरुआ कहै छियै, तिलकोराके लत्ती। देखियौ ओहिठाम एतऽसँ शुरू छै। देखियौ ई पूरा तिलकोरे छै, एकदम छाड़ल जेना लागै छै कि चारे भऽ गेल छै। पानिओ पड़तै तऽ पानि के अन्दरमे नहि जेतै, तेहन स्थिति छै। कतऽ तऽ लत्ती होइ छै, लत्ती कतऽ छै पटना। जिनका जिनका तिलकोरा खेबाक हुए आबि सकै छी आरामसँ। देखै छियै पूरा आब जाइ छी, आइ तिलकोरा नीक जकाँ चलतै। ई ललका वाला कथी छै? ई जे छै ने, ई लड़का वाला, एकर तिलकोरा के फर छै। सुगा होइ छै ने, तोता जे देखै छी, सीताराम सीताराम मिट्ठू, इएह इएह ओकरा नीक लागै छै, खाइ छै। देबही तऽ सबटा खा लेतौ। देखिए के तरमे की होइ छै। एते लाल लाल छै, बीज छै, मीठ होइ छै, लेकिन हम कहियो खेने नहि छी, लेकिन सुगा सब बड खाइ छै। तऽ तोड़ि लेलियै, आओर लियै सबके भऽ जेतै। कनी कम कऽ दे। अरे ओम्हर कतऽ लग साइडमे जो ने तू सब यार। आब चलू बनाबै छी एकरा। पहिले हरेक पातके अलग अलग करऽ पड़तै जतेक छै। देखै छियै, कियाकि लत्ती सब छै, ओकरा फेंक देबै आओर पात करबै। सबटा पातके तोड़ऽ पड़ै छै ओहिमे। ठीक, आओर भोज भऽ रहल छै। पलथा मारि मारि कऽ दुनू गोटा बैसले हँ। तऽ चौकी पर बैसू, चौकी पर, बाहरमे असोरा पर। माँ, हम बाकी तोड़ दै छौ, बाकी तू अपन कऽ लिहें। भुआ नहि छै, भुआ तुआ किछो नहि। फेर हम लत्ती उखाड़लियै ने, ओहिमे देख लेतियै ने, कोनो कीड़ा नहि छै। पर आदमी 4 से 5 टाका जोड़ के बना लिअ। बहुते छै, सबके भऽ जेतै, 12-13 आदमीके भऽ जेतै आरामसँ। लत्ती तऽ लत्ती तऽ आनि लेलियै तोड़ि कऽ। आब देखियौ, पात एहिमे सँ अलग अलग कऽ जतेक गोटा छियै गिन कऽ करबै, बेसी नहि। फेकेबाक नहि चाही, ई सब बहुत कीमती चीज छै, भेटै नहि छै बहुत जल्दी। तऽ आब एकटाके पात तोड़बै। पात तोड़लाके बाद दऽ देबै मम्मीके अपन बना कऽ। बस बनेनाइ हमर काज नहि छै, बाँकी ई काज हमर छै। तऽ बनल रहियौ ब्लॉगमे। आ तिलकोरा खेबै, तिलकोराके तरुआ, ओहो हम देखायब। मुँहमे पानि देनाइ बेसी जरूरी छै ने सामनेवलाके, तखन ने खा कऽ देखतै स्वाद केहन छै। ताहि दुआरे बनल रहू ब्लॉगमे। भऽ गेलै, बन्द कऽ दू। देखियौ, एते तोड़ा गेल छै। आब सरियाल केना जाइ छै, जाहिमे पिठार जे भी बेसन जे चीज यूज करैत होइ ताहिमे लगतै केना। ओहिमे डंटी छै ने, डंटीके तोड़ि देबै। ठीक, एकटा पात भेलै, आओर फेरो डंटी तोड़ि देबै। भऽ गेलै। दुनू पातके एहिमे लगेबै आ एना कऽ मोड़ि देबै। भऽ गेलै एकटा तिलकोराके तरुआ। ठीक छै, फेरो एकरा झाड़ि कऽ जब फाटि जाइ छै। भऽ गेलै। डंटी तोड़ि कऽ फेर एकटा आरो पात अन्दरमे राखि कऽ दूटा पात लगेलियै। भेलै। आ सैत सैत कऽ राखल जाइ छै। भऽ गेलै। डंटी तोड़ू। दूटा पातके जोड़ू आ मोड़ि दियौ, बस इएह होइ छै। हमरा आबै नहि छलै, मम्मी हमरा सिखेलक। ठीक छै ने? एखन बता कऽ गेलैए तऽ हम ताहि दुआरे बता रहल छी। हमरा नहि आबै छलै। ई पात खराब छै, इहो पात खराब छै। भऽ गेलै। तिलकोरा तरुआ बनतै तऽ खेबै, तखन रातके वीडियो। आब जाउ हमसभ काज करू कऽ अपन। आओर देखियौ, तैयार भऽ गेलै। सब रङ्गके छै, बड़का, छोटका, मझुलवा, सबटा छै। आब खाइ छियै। पहिने बड़का खाइ छी। एक नंबर छै। मिथिलाञ्चलमे तऽ बुझले है, सबसँ फेमस चीज छै। खायमे तहिना मोन लागै छै। तऽ देख लेलियै। जाउ, आब अहूँ सब बनाउ अपना घरमे आ खाउ, ताकि हम बस वीडियो बना कऽ देखायब, बाकी जानी अहाँ सब।